सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये अम्बिके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तुते। हे माँ दुर्गा। जते छथिन से आजुक दिनके बहुत इंतजार करै छथिन। सप्तमीके बहुत बेसब्रीसँ इंतजार रहैए जे मैयाके आइ दर्शन हैत, यानि षष्ठीके जे होइ छै से बेलनौती होइए, अर्थात ओहि दिन बेल पूजा होइए आ बेल तर जाकऽ नोत देल जाइए आ सप्तमीके बेलतोड़ी होइए, अर्थात आजुक दिन जे छनि से भगवतीके नेत्रदान होइ छनि आ मैयाके पट खुलैए आ खुलिते श्रद्धालु सबमे जे छनि से बहुत ही खुशहाली जगैए जे मैयाके जे 6 दिन इन्तजार करै छथिन जे मैयाके प्रतिमाके हमरा कहिया दर्शन हैत, तऽ आजुक दिन दर्शन होइए। आओर आजुक रातिमे निशा पूजा हैत आ काल्हिसँ जे छै से अष्टमी चालू होइ छै आ महिला सब जे छथिन से पूरा खोँइछ भरनाइ जे छै से बहुत महिला आइयो भरै छथिन आ बहुत जे छै जे अष्टमीके भरै छथिन, बहुत नवमियोके भरै। जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी अखन हम अरेर पूर्वी टोलमे छी, जतऽ मैयाके पूजा जे होइए बहुत भव्य तरीकासँ वर्षोसँ एतऽ होइत अबैए, बहुत सालसँ एतऽ मनायल जाइए। सब साल जेना इहो साल भव्य पूजा एतऽ आयोजन भेल अइ। पूरा देख सकै छियै श्रद्धालु सब जे छथिन से अखन साँझ अइ, साँझके पहिल पहर अइ आ जतेक श्रद्धालु छथिन से शुरू कऽ देलखिन साँझ देखबै लए। आ जेना कहलहुँ हेँ जे आइ जे छै से किछु महिला आइयो खोँइछ भरै छथिन, से अहाँ देख सकै छियै जे एतऽ महिला आइ खोँइछ भरि रहल छथिन आ रातिमे निशा पूजा हेतै, जे भीड़ जे छै से जुटतै काल्हि निशा पूजाके, यानि अष्टमीके जे होइ छै से भीड़ जुटै छै आ नवमियोके बहुत महिला जे छथिन से खोँइछ भरै छथिन। जेनाकि ई पुबाइ उत्तरी पुबाइ टोलमे जे भव्य पूजा होइए, इहो साल ओहने भव्य पूजा पूरा पंडाल सजा कऽ चारो तरफके अहाँ रौनकता देख सकै छियै जे भव्य लागैए। आ मैयाके एना 10 दिन जे पूजा जखने शुरू होइए तऽ दिनमे भव्यता आबि जाइए, रौनकता आबि जाइए आ जतेक श्रद्धालु छथि, जतेक भक्तजन छथि, सभटा दुःख बिसरि कऽ मैयामे लागि जाइ छथिन। आ आजुक दिनके जे छै से जतेक श्रद्धालु छथिन हुनका बहुत इन्तजार रहैए। जेना देखैत हेबै आइ मैयाके पट खुलि गेलनि, ई आजुक दिन ही पट खुजैए जे हुनकर बेल तोड़ी कऽ कऽ डिम्हा देल जाइ छनि आ हुनका नेत्रदान दऽ कऽ आजुक पट खुलैए। एतऽ कतेक सालसँ होइए, एतऽ पण्डीजीसँ हम बात करब जे कतेक सालसँ एतऽ मनायल जाइए। नाम भेल? हमर नाम प्रेमकान्त मिश्र अछि। कहल जाइ छै जे 4 सालसँ से मनायल जाइ छै, एतऽ कतेक सालसँ मनायल? 350 साल लगभग भऽ गेलै। 350 सालसँ मनायल मनायल जाइ छै। यानि अहाँ कतेक सालसँ एतऽ कार्यरत छी? हम 23 सालसँ छियै। अपनेके 23 साल? 23 सालसँ। एहिसँ पहिले हमर पूर्वज छलाह, हमर पिती छलाह स्वर्गीय लक्ष्मीकान्त मिश्र हुनकर नाम छलनि, तऽ ओ लगभग 60 साल ओ पूजा केलखिन। ओहिके बाद हमरासँ जेठ भाय छलखिन छथिन जीवकान्त मिश्र, ओ लगभग 10 साल ओ पूजा केलखिन आ लगभग 23 सालसँ हम कंटिन्यू पूजा करै। 23 सालसँ कंटिन्यू पूजा पूरा एना भव्य जकाँ मतलब पूजा मनायल जाइए। तऽ के किछु विशेषता भी? विशेषता ई छै जेकि अहाँके हमर सबके जे पद्धति छै से दैविक आओर तांत्रिक दू विधिसँ पूजा होइ छै। तऽ तैँ हमरा सबके जे दरभंगा महाराजसँ हमरा सबके पुस्तक भेटल अछि आ ओहिके आधारपर हमसब जे पूजा करै छियै, तैँ एहिठाम विशेष पूजा छै दैविक आओर तांत्रिक, जे दोसर ठाम शायद नहि होइ छै। आइ विशेष पूजा अछि अहाँके अष्टमी राति छै, आइ निशा पूजा हैत रहै छै। जेनाकि कहलथि हेँ पण्डीजी 350 सालसँ एतऽ कंटिन्यू, अहाँ बुझि सकै छियै जे किए पीढ़ीसँ कहलथि हेँ, 3 पीढ़ीसँ ई सब एतऽ पूजा मनाबैत एलखिन हेँ। एतऽ प्रतिमा जे छनि से मैया जे छथिन से कतेक राक्षसके संहार केलखिन, लेकिन दुर्गा पूजामे महिषा मर्दिनीके मैयाके प्रतिमा बनायल जाइए जे महिषासुरके संहार केलखिन, तऽ हुनके प्रतिमा दुर्गा पूजामे बनायल जाइए। देख सकै छियै जे दुर्गा जीके बगलमे मूर्ति सब पूरा भगवान सबके स्वरूप बनायल गेल छनि। ई गणेशके प्रतिमा अछि। गणेश प्रतिमाके बगलमे फिर गौरी पार्वती, जे गौरी पार्वतीके हमे हर जगह प्रतिमा रहैए, गणेश जीके जे प्रथम पूजा गणेश जीके मानल गेल है हुनकर प्रतिमा अछि। पूजा कमिटीके अध्यक्षसँ बात भेल, ओ कहला जे अरेर पुबाइ टोलके जे ई पूजा होइए से पूरा एहि टोलके जतेक समाज छथिन सब वर्गके सब आदमी अपन अपन सहभागिता दै छथिन, चाहे ओ हिन्दू रहथि या मुस्लिम रहथि। आ सबसँ नीक सन्देश एतऽसँ समाजमे जाइए जे एहि अरेर पुबाइ टोलमे मुस्लिम महिला सेहो आबिकऽ खोँइछ भरै छथि आ प्रसादी उसगरै लए आरती बेरमे दै छथिन। ई सबसँ बड़का समाजमे सन्देश अछि। जतेक अरेरके आसपास क्षेत्रके भक्तजन छी या मधुबनीके जे भी भक्तजन छी, जे भी मैयाके भक्त छी, श्रद्धालु छी, सबसँ हम एक बेर अहाँ सबसँ आग्रह करब जे जरूर अहाँ सब लोकनि मैयाके दर्शन करै लए अरेर पूर्वी टोल आउ।